यो पिया कोना रहै छी यहाँ परदेश में, परदेश में यो परदेश में, सुना सुना लगै छै जानू परदेश में। यो पिया कोना रहै छी यहाँ परदेश में, परदेश में यो परदेश में, सुना सुना लगै छै जानू परदेश। पिया कोना रहै छी यहाँ परदेश में यो परदेश में, सुना सुना लगैत रहे सजनी परदेश में। बाप रे बाप, अहाँ हम सजते सवरते रहै छी, एते सुंदर मुँह के टिपटा भरदम करैत रहबै आ कोनो खोच लागि गेलै तब ये कल केस बान्हि देल, बान्हि ने दै छै, हमरा नहि बनाइ छै अपना केस नहि बनाइया नहीं यौ। बात हमरा कहलिए बुझा असगरे बेहा लै छियै, बान्हि दिअ। अहाँ तऽ बैठू तऽ नीचा मे बैठ, रुकू। हां बैठू, रुकू, टिकली साइड लै छी कनी, जल्दी करू ने ये। बाप रे बाप, टिकली में तऽ और नीक लागबै या। उधर गेल अहाँ जे छै ने अपने साइड दिअ। कत टिकली तिकली के साथ अहाँ साइड दिअ ने लिअ। कोन केहन जरूरी गोबै, एकटा कि दुईटा? जेहन वाला मोन है तेहन वाला। चल सीधा करू ने पछाड़ी माथा। बाप रे बाप, ये लिअ। हमरा तऽ गोहियो में बड़ नीक लागैत रहै छै की। हां तऽ गुथ दिअ ने ये। दू चारि दिन से अहाँ कहलियै हम नहि गुथबै, ओहिना केस खराब भए जाइ छै। तऽ गुहे छै तऽ खराब भऽ जाइ छै ये। तऽ हमरा तऽ खोपा बनल हाथ पछाड़ी में। तऽ जेना के तेना के बान्हि दिअ ने। तेल नहि देलियै एहिमे यार। तेल नहि लगेबै, माथा दुखा। करू तेल लगाबितियै सरसों के तऽ कते नीक रहिती। नहि लगाबै हम सरसों तेल, बान्हि देबै बान्हि दिअ नीक। बाप रे बाप, हमरो के दे केस कहिया हेतै? ए से बात कहै छै। अहाँ क्या कटाने छी केस ये? एको बेर नहि कटाबै छियै। हां कहियो नहि कटाने छियै? नहि ये। बाप रे बाप, जल्दी केस लेकिन लठिया गेल ये। लठिया गेल छै? एकटा धोइ लेबै काल्हि खना, तेल लऽ देन 3-4 दिन छै ताहि दुआरे। एकटा बात कहब अहाँके? कहू ने। बक अहाँ रिसा जेबै। नहि रिसाब, कहू ने यौ। ठीक नहि रिसाबै? नहि रिसाब, सच कहै छी। कहब? हां कहू ने। ठीक के? ठीक है, ठीक है, 100 बेर कहबै आब अहाँ कहै छी। अहाँ रिसेबै नहि ने? नहि या नहि रिसाब। बक अहाँ रिसा जाइ छी। कहै छी नहि रिसाब तऽ। नहि अहाँ रिसा जाइ छी। जब कहै छी नहि रिसाब या तहन रिसा जाइ छी, रिसा जाइ छी करै छी। नहि रिसाबै? नहि ये नहि रिसाबै। ठीक के? हां ठीके कहै छी नहि रिसाब। कहि देब? कहि दिअ। बक अहाँ रिसा जेबै। नहि रिसाबियै। अहाँ रिसा जेबै। अहाँ पागल छी, हम कथी लए रिसाबियै? अहाँ रिसा जेबै की? नहि रिसाबियै। नहि अहाँ रिसा जेबै। जब कहै छी नहि रिसाब तऽ हमरा फेर देखलियै यहाँ कहै हम नहि कहै छी कि अहाँ रिसा जेबै। अहाँ कहै छी नहि रिसाब, नहि रिसाब खाली तऽ आब अहाँ नहि कहै छी, मतलब कथी कहै छी से कहू ने। देख अहाँके कहब अहाँ रिसा जेबै तऽ। नहि रिसेबै कहू ने ये। बाप सब उघरि जाइए फेरो। अहाँके बान्हले है। बे केस अहाँके लठिया गेल एहिमे। अहाँ करू तेल लै लए कहने छलहुँ ने सरसों के। नहि लेबै हम सरसों तेल, बान्हि देबै तऽ बान्हि दिअ, नहि बान्हि देबै छोड़ि दियौ जाउ। गोहि दै छी रुकू ने ये। तऽ गोहि दिअ ने नीक से जल्दी जल्दी। बाप रे बाप, हमरा तऽ आ हा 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 केस के सेंट, केस के सेंट से लागैया। हां सचे कहै छियै। आना के तब कोनो अहाँके मुँह देखैत रहबै तब ने काम करल या। लिअ ने देखू ने। बाप रे बाप, हम ओना देखै छी तऽ हमरा केस देखलियै ओना नहि चमका उना गेल। घूम जल्दी जल्दी। हां हमर नजरे ने हटैया अहाँ पर से। केस जन देखू ने, हमरा सामने देखू अहाँ। एकटा काम करबै अहाँ यार? हां ये कोन? हमरा एतेटा अपन फोटो बना दियौ बुझलियै ने। एतेटा के? हां हमरा एक स्टैंड लगा बना के आ गाड़िये में टांगि दियौ, हरदम देखैत रहब अहाँके। अच्छा हेतै ठीके छै। बाप रे बाप, कहियो ने ताकू दिए। हां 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 गाल केहन लाल लगै छै ये। चुप बेस भाषण नहि दियौ। बाप रे बाप, ये कहू ने यार। अहाँके मुँह जते ओना नहि नीक लागैया तते आना में नीक लागैया। आना में नीक लागै छै ने? एकटा काम करै छियै, अंगना घर जते ये ने, दुआरि घर दरवाजा जते छै सब आना लगा दै छियै। आना लगा देबै? हरदम अहाँके आने में देखैत रहबै हम। ए आ किया ने ओतऽ सामने में देखैत नहि नीक लागै छै? सामने से नीक आना में लागै छै। ठीके कहै छी। ए से बात छै। हम अहाँके नीक लागै छी? हम अहाँके नीक लागै छी? हां ये बहुते नीक छै। बैक झूठे बाजै छै। लेकिन कारी भए गेलियै अहाँ कनी। कारी भए गेलियै अपन बस के बात छै यार। अहीं जे गोर भेलियै ताहिमे अहाँके बस के बात छै। तब छै ने यार। केना भेलियै से तऽ अपना से भेलियै? अपना से नहि भेलियै तकर मतलब की? तब अपन बस के बात नहि छै। बा हम एते स्पीड में अहाँके गोइ देब ने। हां कहियो अहाँ देखनो नहि हेबै एते स्पीड में। चल घूम तऽ जल्दी जल्दी। लिअ ने शुरू भए गेल छै। भए गेल शुरू? ए शैम्पू कोन लगबै छै आइ काल्हि ये? केस टूटै लागैया। बहुते टूटै छै या कहलो निकाल देला नहि। बाप रे बाप, तो एहन शैम्पू लगाबै छै एहन केस टूट जेतै ये तऽ हम कोन कनिया ला के टीवी देखाबै ये? ताहि दुआरे तऽ कहलहुँ अहाँ कानि देला नहि दै छै शैम्पू में, भूस बासन दैत रहै छै। ये हम तऽ अहाँ केसो बान्हि दै छी, अहाँ हमरा कहाँ बान्हि दै छी कहियो? अहाँ केस मानबै हमर गप कोनो ध्याने नै न कहै छै ओना डिब्बा खोले छै मुन्ना अहाँके ध्यान दै छै अहाँ गप पर ध्यान दै छै अहाँ कहै छै केस बान्हि दिअ। ये काल्हि खुमा एकटा छौड़ी के देखलिए बाप रे बाप भरि डाँड़ केस छलै से तऽ हमरा मन भेल कि काटि लिअ अपन कनिया के जाके लगे से बात रह। तऽ अहाँ कोनो नहि नीक लागै छै एतनी उतनी केस छै ने अहाँ दोसरे नीक लागै छियै। दोसरे नीक लागै छै ने तऽ लड़की के श्रृंगार भेल केस भेल जेना माल जाल लोक कहै छै सिंह बान तहिना अहाँके केस लगा बहुते लागै छै नीक। सच्चे कहै छियै? हँ। चलू तऽ जाइ छी बाजार घुमै लए जेबै दुनू गोरा। जेबै? हँ चलू ने। हमहूँ केस सीटब नीकसँ? नहि आब हमरो केस बान्हि देब। अरे हम अहाँके केस बान्हि देब यार। तऽ ये ओ गप कहाँ कहलहुँ कहब एकटा गप? कहू ने। देख अहाँ रिसा जेबै। कहू ने। अहाँ रिसा जेबै। कहू ने। नहि अहाँ रिसा जेबै। कहू ने यार। नहि रिसाबै अहाँ? एको रत्ती नहि रिसाब हम कोनो। पहिले हमर क्रिया खाउ नहि रिसाबै। सच्चो कहै छी नहि रिसाबी। नहि नहि अहाँ हमर क्रिया खाउ पहिले। अहाँके क्रिया खा कहै छी नहि रिसाब। ठीक है? ठीक है। बाप रे लेकिन अहाँ तऽ बहुते सुन्दर लागै छी बुझलियै ने। एकटा बात की कहब अहाँ? कहू ने। अहाँ बहुते सुन्दर छियै ये। सच्चे कहै छियै? बहुते सुन्दर। तऽ कहू ने तऽ जल्दी। कहब। हाँ रिस उठल जाइए हमरा ने तऽ कहू जल्दी। अहाँ अपन बहिन के बोलाबू ने एकटा घर ये। कथी लए हमर बहिन कथी लए घर ये हमरा से कहू पहिला। देखलियै अहाँ कहू ने रिसा जेबै। हमरे रिसा अहाँ पहिले कहू तऽ हमर बहिन कथी लेतै घर। बहुते दिना नहि देखलियै ये। कथी नहि देखलियै बहुते दिना से? अहाँ बहिन के। तऽ हमर बहिन के देख अहाँ की करबै हम छियै तऽ तैयो। बाप रे हमरा कहैत रहे कि बिना जुइयो हमरा अहाँ से अथी भए गेल यौ। कथी भए गेल यौ कहैत रहे? कथी भए रिसा जाइ छियै। कहबै हमरा अहाँके नहि कहबै। ना छोड़ि दियौ छोड़ि दियौ लाउ हम कहै छोड़ि दियौ। देखै छियै नहि कहलियै ने अहाँ अखनी? कहैत रहे कि हमरा अहाँ से लव भए गेल यौ। कथी कहलियै? लव भए गेल यौ। ये तऽ ओ कहैत रहे तऽ हमरा मारै छियै। अहाँ की कहलियै? कहैत रहे हमरा अहाँ से लव भए गेल यौ तऽ हम कहलियै हमरो भए गेल यौ। अहाँ अहाँके नाम कहलहुँ हम जे पाठ दब हम अहाँके बुझलियै ने। अहाँ केना कहलियै हम करै छी अहाँ से लव करै छी से करलियै केना ओकरा? अहाँ से करी से गप कहली की से कहलियै अखनी अहाँ हमरा? ओ कहलकै कि हमरा अहाँ से लव भए गेल यौ। अहाँ की कहलियै ओकरा? हम कहलियै हमरो भए गेल यौ अहाँके दीदी से। अहाँके दीदी से कहलियै? हँ यौ अहाँ रिसा जाइ छी भाइ हरदम मारे लागै छी अहाँ। सएह कहब दोसर बात कहबै ने तऽ बुझि लेब। एकटा बात आओर कहि दियै। हाँ हाँ हमरा केना हाथ उठा दै छियै? नहि मारैत नहि रहू अहाँके प्यार से ओना करैत रहू। बाप रे बाप तब कहै छै ने ये अहाँके तऽ हँसू ने बड नीक लागै छै हँसै छी। आना लिअ ने बे ला ना हँसै छी तऽ बड नीक लागै छै। तऽ आब तऽ हँसै छी देखै आब भेल ने ई? हँ भए गेल। भए गेल? कनि रहि गेल यौ? नहि छोड़ि दियौ भए गेल लगा दियौ। कहियो यौ छोड़ि देब यै ई? अखनी तक गाँव नहि भेल अहाँ बड गप बनाबै छी बुझलियै ने। छोड़ि दियौ जाउ नहि घुर छोड़ि दे घुर ने जल्दी जल्दी। तब कहै छै ये अथी कहाँ लालियै पानी ठोकने रहियै से ये? गो जान लाबू गो नहीं ये? बकरी लाबली हाँ। हम मुँह नहीं आनले बकरी हम उधर बकरी आनले चाहे जाओ। चलो बाड़ी में बकरी ठोक देने ला ला हम पानी ले दै छी। अरे तऽ जाओ हम बकरी आनले छी बुझलियै जाओ जल्दी अहाँ पानी ला कोने बकरी ला के बुझलियै लारो ला लेब एक मुरी दाल में से। हम लार ला लेबै लेकिन अहाँ पानी ला के एबै ओना से तऽ कोबी पसवारे लगे जाओ घर तर लगा दियौ धिया पुता कुत्ता नड़िया आबै छै। ठीक से नहीं तुरंते बाड़िए से चलि एबै। हे लगा दे अहाँ के तऽ कोनो ध्यान नहि घर तर पे लगा दियौ। एकटा घर आब हम लगेबै तऽ ई लगेतै नहि लगा। तो सबे जल्दी लगा भनसा भात करो ने करो बाजार बाजार भोरे जा बोलू आ जेबै बाजार साँझ में जल्दी आबू लिअ आबू जल्दी। अपनो सब चाहे छी अपन मन यूट्यूब चैनल के ऑडियो वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे तो हमर चैनल अपन मन के सब्सक्राइब करू और हाँ घंटी के निशान दबाना नहीं बिसरब। जय मिथिला जय मैथिल जय मैथिल जय मैथिल जय मैथिल।